विजिटो सड़ि गेल छै। एकटा बोकन कोनो करम के नहि छै। सुनू तऽ यौ, सुनै छियै? कोना गेलियै? कथी ले किलोल करे लगै छै? छोड़ा खेलबै छी तते बे बे करै छै ने छोड़ा। आ तऽ दबाइ सब सटि गेल छै, दबाइ सब हम लिख दै छियै एहिठिना, स्टाफ के पठायब, आनि लेतै। आ अहाँके बैसऽ पड़त एहिठिना, हमरा टाइम भेल जाइ छै। अरे स्टाफ कोन स्टाफ छै? एकटा भाय छै ने, ओकरा हम दबाइ लिख कऽ दै छी तीन चारि। अहाँ जेबै तऽ ओन्नैस ने ने आब लिख लिअ ने सबटा दबाइ। हेतै हमरा फुर्सत हेतै तऽ हम लए कऽ एबै, नहि हेतै फुर्सत एहिठिना लिख कऽ राखि दै छी। अरे एकटा चीज ताकै लिए आयल रहै दू चारि गोड़ा। कथी ताक लेल रहै? बच्चा सबके जे दूध कटू भए जाइ छै तऽ पीहुआ शीशी में लगा के नहीं। हाँ हाँ। ओ एना एना चूसैत रहै छै बच्चा सब। हाँ हाँ। से पीहुआ लिखू, पीहुआ। आ कथी? आ अथी लिखू, भैंसलेट। भैंसलेट? हाँ, एकटा आदमी एलै भैंसलेट गोटी ताकै छलै। भैंसलेट कोन ककरा कहै छै? ऑमलेट, ऑमलेट, हाँ हाँ, ऑमलेट, ऑमलेट। ऑमलेट नहि कहैत हेतै, कथी कहै छै अहाँ? हम तऽ बुझबे नहि करै छी अहाँके बात। एक मिनट, एक मिनट। हाँ, बुलेट, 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 बुलेट कहै छलै कि ऑमलेट की भैंसलेट, एकटा कोन ने गोटी होइ छै ने लेट वाला ये। कथी पैरासीटामोल दए कहैत रहै केना? हे तेरी का, एकदम नहीं जार तार में खीपै छै, मीठ लगत रहै छै, ऑमलेट कहैत रहै छी जे कथी लेमोलेट, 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 लेमो। चुप अहाँ। आ एते दिन से ई दोकान में रहै छियै, अखनी एते दिन से दोकान खोललियै, कम से कम एको दूटा दवाई के नाम अखन धरि खा नहि अहाँके। जानै नहि छी, ओहिना कहलू। तऽ ऑमलेट कहै छै ऑमलेट? बिसरि जाइ छी ने। हम देखलियै, हम लिख लेलियै, लिखना छै सबटा। अरे जा और दवाई खोजे लिया ले, हम ने कहली नहीं छी। कोन? अथी दूध आर में जे घोर के खीबै छै धिया पुता के, छोड़ा 5 महीना में बुलेट भए जाइ छै। बाल बेटा कहना छै। हे वे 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 वे, बालवीर, बालवीर। बालवीर नहि, बाल बीटा कहना हेतै। जे कहना हेतै से लिखू ने। ल। एकटा और एक गोड़ा खोजे लिया रहे। टाइम हाँ। हाँ, मेटरान, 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 मेटरान रहे कि सेप्ट्रान रहे? एक पैकेट छेबे गेल छै मेटरान। हेलो, हाँ हाँ, हम चलि आबै छी, चलि आबै छी, चलि आबै छी, सब चलि आबै छी। ल, हमर फोन चलि एलैए, हमरा जेना जरूरी छै। आ सुनू, कहै छी ओहि अगर एतै हमरा से ताकू। दवा दिशा नहि ताकू, हमरा से ताकू हमको जिस कोई एतै अगर कोई कहतै अगर पेट तेट झरै छै तऽ मेटरन देब, बुझलियै? पैरासिटामोल नहि दए देब तऽ। आ पैरासिटामोल ओहिमे देब जकरा जर से एकदम कपकपाइत रहै छै, एक से एक बोखार रहै छै, तब पैरासिटामोल देब, बुझलियै? आ एलर्जी सेलर्जी एना के नारी छुपे, एना के कान लऽ के लेबै जब फन फन उठतै। नारी नहि छुबै छै, फर्मा छै तऽ फर्मामीटर छै, फर्मामीटर से देखल होइए ने, सिखा देने छलो ने ओहि दिना। हाँ, उजरा जे 10 गोटे दौड़ैत रहै छै, 10 गोटे दौड़ैत रहै छै, कतऽ रुकि जाइ छै तऽ कतऽ जरै छै। एक से एक पर जरतै तऽ पैरासिटामोल दए। पर एक से एक बुझै छियै हम। ओहि दिना सिखा देने रहू ने अहाँके? बिसरि गेली। हाँ, तऽ एकटा अथी वाला मीटर वाला छै, ताहिमे लिखल रहै छै, ओहिमे जते जर आबै छै तते अहाँके लिखल रहै छै। लेकिन डॉक्टर पढ़ला लड़का से बियाह करना चाही। हम कृषि डिपार्टमेंट में पढ़लिए, अहाँके बाबुओ कुछ नहीं बुझे बाप। करबै तऽ करबै कथी? कपार में तऽ सटि गेल दी अहाँ। हाँ साचे कनिया, ये बियाह लिखल है जे नहीं लिखल है। रहै छै। अपना आर के 4 बेर छोड़ा छोड़ी भेलै, छोड़ा छोड़ी। हम की कहै छी आ से सुनू ने, हमरा ओते हमरा पास ओते टाइम छै? हमरा अखन जेना जरूरी छै, ओतऽ ड्यूटी 4 बजे से छै। हाँ, तो जान। हाँ, तऽ अहाँके समझा देब तब ने, नहि तऽ अहाँ पैरासिटामोल के जगह जे दए देबै मेटरन तऽ हमरा मारै ले ने लोग। नहीं देबे, जाओ। देब कोई आ एते छोड़ा जे कानै छै फेर से एते के छोड़ो कान लेबे एते। हाँ, एते आनि लाब, ओहिठिना रहतै अपन। आ तब ककरो एलर्जी सेलर्जी एतऽ अथी भेला एतै तऽ सीरीजेट ओ देब, बुझलियै? हेत हेत, जाओ। दवाइ सब एहिठिना छै सबटा, खाइए ने। हे ते जाओ ना। पढ़ि पढ़ि कऽ देब। जाओ। नोजल एलिमेंट कोन दवाई छियै ये? कतऽ छै नोजल? नोजल एलिमेंट नहि देखै छियै? ओ दवाइ चलबै के जरूरी नहि छै अहाँके। ओ पेशेंट अखनी के नहि एतै। हेतै हेतै। आइ काल्हि रुगा खोकी के टाइम छै, रुगा खोकी वाला एतै, जोरो वाला एतै। अरे अरे देखिए छोड़ा चले ले देखिए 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 माइये संग जो हमरा संग है देखिए। अरे देखिए ई दुश्मन हमरा हदम हरान करैत रहै छै। देखऽ तऽ पड़तै ने, घरमे रहै छै तऽ हम ड्यूटी नहि करबै तऽ कतऽ से की हेतै? अच्छा एकरो लए कऽ जाओ रवि तू माय बेगैर की बात करै छै अहाँ? कहै छै हँ रहबै आ एको बेर जे कानली तऽ थौथना झड़ि देबो। नहि कहै बच्चा बेटा नीक से रिया डैडी संगे रिया है। रहबै ने हमरा संगे। हमरा टाइम नहि छै। जा आ एबै कते कालमे? हमर 1 घंटा के ड्यूटी छै, हम बियाह कऽ हम चलि एबै। हे दे दे जा। आ ग्राहक अथी सब एतै, पेशेंट सब एतै तऽ नीक से गप करब, अहिना चिकरि पकड़ि कऽ गप नहि करब। मम्मी जेतै ने तऽ तोरे ले रहतौ। मम्मी नहि जेतै पैसा कमेगा नहीं जो खा छी से बुझै छी। मम्मी जे चॉकलेट ने देबो आगू। ओये ओये दवाई लिखला छूट गेल ये। हम ले होना नहीं है दवाई लगा ठीक रहती। एको बेर ये कान लिया तो मौसी के बियाह देखा देबो हम। बोरी हमरा कनिए कलाई कुर्सी पर बैठे दे दे तोहर मम्मी तऽ हमरा बैठे नहि देती। हमरा घोड़की चढ़। हाँ अहिना कहू गो हमर बेटा चांद सन हम तो हूँ डॉक्टरे बनिया बुझली। अब तोरा हम बियाह डॉक्टरनी से करबो। मम्मी जेतै ने तऽ मम्मी जाइ छी। हाँ? डॉक्टर साहब प्रणाम। हाँ, प्रणाम प्रणाम। हमर माय के बड़ मन खराब छै। अरे बड़ मन खराब छै तऽ लोग की करतै रे? दिन से लए कऽ राति तक में 12 से 13 बेर टॉयलेट जाइ छै, पेटे टा झरै छै, रुकबे न करै छै। कतबो जीवन जल पियलियै नहि रुकै छै। नहि रुकै छौ? नहि। टेंशन नहि ले। टेंशन नहि हेतै, माय छियै। हे ई पुरिया जे छै। कथी के पुरिया छियै? हम नहि। अरे पेट बंद करे वाला छियै। हाँ। ई गरम पानि में घोरि कऽ दए दिहऽ खाना के बाद। नाले नहि छै तऽ खेलाके बाद केना कऽ देबै? रुकतै तब। पेट झड़ै छै तऽ कोनो मुँह में बीमारी छै? जहिना बीमारी तहिना तू। हम जे कहै छियै से कर ने। एहिमे पाउडर छै, गरम पानि में कऽ दए दिहे आ माय के खाना खेला के बाद पिया दिहे, तुरंत पेट चेक लागि लेतै। जो एकेटा गोटी से भए जेतै? अरे गोटी नहि छै, पाउडर छै दोसर स्टाइल के। जो ने पैसा ला। माय कहलकै गोटी लए कऽ आबिह। नीक तऽ हमर जे डॉक्टर की तू? नहि अहाँ छियै। अरे जो ने पाउडर छै, पाउडर से जल्दी पेट ठीक होइ छै। ठीक भए जेतै? हाँ रे। क्या टका देबै? 50 टका ला। बोरे बिस्कुट लेबी? बिस्कुट रण कीन दे, टेंशन नहीं ले तू। आइ दुए बाबू डॉक्टर छी। दुईटा दए दियौ ने तऽ। हाँ? दुईटा दए दियौ। दुईटा लए ले, सौ एकटा लए ले। जो जाइ छियै। बोरे मम्मी कोनो गेलै? कोनो जरै ने कम बनि गेलै यौ। हमर बौआ कते नीक लगै देखै मे। एगो चुमा दियौ तऽ, एगो चुमा दियौ तऽ। अगो बा हमर सोना बेटा, हमर रूपा बेटा। हमरा तऽ लैपटॉप नहियो चलल। बुआ रे फिल्म देखबी हम अपना आर का? नहीं देखबी? नहीं देखबी दे दे थोड़ा। अरे खड़ा रहा। अजी खेबी भात खेबी? भात खेबी? नहीं खेबी? हाँ। बोरे 16 रुपया में से 15 रुपया गेले, कते बचले? बुझल छौ कते बचले? 11 11 की 12? ए 11 12 ठीक। हमर छोड़ो तते पढ़ल जी ना। माय गे यहाँ डॉक्टर देने रहो दवाई। बौआ जाइ छौ? अरे कोन दवाई देला हमर माय के और बढ़िए गेलै? हाँ 12 13 बेर 26 बेर भए जाइ छै, बेहोश भए गेलै बुढ़िया। बैठ में नहि सकबी तू। पेट जड़े छौ कि कसर करे छौ कि? तू डॉक्टर से तू देलह दवाई, कोन दवाई दए देलह? भाई तो नीके देने रही। हमर कनिया एक दिन कहै छौ पेट जड़े जड़े तऽ आदमी बेहोश भए गेलै, दिल के ठीक भए गेलै, तऽ हम कहलियै तो देखिए मरते तऽ तोरा देखा दै छियै हम। बैठ ना तऽ बाहर ले जो ना। बाहर कतऽ लए जेबै हो? तू कहल ठीक भए जेतै। कहले ठीक भए जेतै तऽ जल्दी। तोरे बड़ा खराब आदमी छी यार। खराब हम छियै? नहि ठीक भेलै मायके, जे कुछो भेलै तऽ देखा दै छियौ। ए, केना बुझाइ छौ मायके? बोल ना गे। ओ कते देखी तऽ हौआइ छै, बोखार लागल छै कि देखा न। हे, पेट झड़े छै तऽ बोखार केना के लागि गेलै रे? बोखार झड़े छै तऽ पेट केना के झड़ि गेलै? नहि लागै छै? देखो तऽ ओ ई हेतै नहि हेतै। बाप रे। ई के छियै? निकलि गेलै ना। ई के छियै? तू के छौ? ओए के की छियै? की भेलै? हमर बहुरिया छियै। तू डॉक्टर मम्मी नहि छौ? एले मम्मी ओकरा के लिए छोड़ा के एक बेर ये कखनी बार मम्मी मम्मी हमरा करै घर छै। में आयल छै बच्चा के लिए। यौ डॉक्टर नी, तब मम्मी आ बेटा करब, ओखन हमर माय मरि रहल की छै। भेलै, की भेलै? ला बेटा, अरे ठाढ़ ई दवाई देलकै, एकरा लेलियै, कहलियै माय के पेट झड़ै छै, दवाई ले ले। अरे मना नहीं जो रे। एगो माय रुक ना गे। अरे रे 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 शांत रह। की भेलै, की भेलै? माय के पेट झड़ै छलै, ई दवाई देलकै और मोने खराब भए गेलै। बाप रे, ई तऽ लास्टे कमजोर भए गेल छै। कए बेर पेट झरलै? अने चढ़ा दियो। ओहिना 12 13 बेर झड़लै, ई दवाई देलकै तऽ 25 मैया? 26 बेर भए गेलै। मैया? बोली ना गे। केना होइ छौ? कही ने की की होइ छौ। बाइक में देखियो एक बेर कोन दवाई देने रहै? कहाँ कहाँ रखल? 9 बजे सब बजे चुपे रहो, भन्ने बढ़िया रहो। बाप रे, एकरा तऽ देह से सब पानि उतरि गेल छै। ल ल, एकरा एकरा उठा दिअ ना, हम देखै छियै दवा कोन देने रहै। दवाई कोन देने रही पहिने ई कहू तऽ, ई के छी? डॉक्टर छियै कि नहि छियै ई? अरे बेसी बुझै छी। ई दवाई अहाँ देलियै? हाँ। दिमाग संगमे यऽ कि नहि यऽ? ई पेट हरी के दवाइये ने छियै ई। तऽ कथी अछि? ई तऽ हाथ कुटा दुखाइ छै, झमझमाइ छै, ओहि के दवाई छियै ई। तऽ अहाँ की दए देलियै यऽ? हे बौआ, तू डॉक्टर नहि रही तऽ कथी देली दवाई? तोरा कहना चाही ना। ओए ए करै छी। सुनू, सुनू। ओए, अथी से बढ़ ना, मर्यादा से बढ़ ना। एतऽ सुनू। मर्यादा से बज न, मर्यादा से। मेट्रोम देखा देन रू एक कता से दैला ओहिमे से तऽ अहाँ एक कता दवा करल नहि चलबेला। ए छोड़ा खाने लगले भए जब गेल। तब एलिए तब। इतना हल्ला रहै कोनो छोरा काना लागे छोरा जब दिया ज्ञान नहीं देना। ओए, छोड़े डॉक्टर एले, चुप ना। मैया। डॉक्टर एले, तू ओहि कुर्सी पर किया बैठे छी? दुकान पर किया बैठे छी? दालि भात तरकारी के ई दोकान छियै? किराना सुनू, दोकान? सुनू, दए सुनू। दी सामान। एतऽ सुनू ना। सुनही ना। एतऽ सुनू, हाथ जोड़ि कहै छी, कनि नहि बुझै छै कि एकरा हम दवाइ सब देखा देने रहियै, लेकिन ई गलत सलत दवाइ दए देलकै या। हाथ जोड़ने से हमर माय ठीक भए हाँ, जेतै? ठीक बात, हम दवाइ दै छी। दवाई दे, एक एक सेकंड में तोहर में फिन फिन करे लगतो, टेंशन नहीं लेना। तोहरा के तू देबी तऽ हमर माय तऽ चलि जेतै शमशाने घाट, तोरा सनक डॉक्टर जे रहतै। ओए बाप रे, एकरा एकरा हम जे दवाइ सिखा देलियै से एकरा देबाक चाही। बकलेल आदमी न तऽ दोकान नहि छै चलायल बैठ रहै छी। आ तोरा है छौ? नहि छै तऽ हम बैठे छियै, खोलने छियै। तो तोरा छौ दोकान जे खोलबी? ने बकवास नहि तोरा करू। दिमाग नहि छौ तऽ खोलि एकटा कऽ अहाँ बैठल गलती छी। केलियै, ऊपर से ओकरा से लड़ाइ करै छै। हाँ, अहाँके जे दवा देखा देलियै से दवा अहाँ किया नहि देलियै? जल्दी दियौ ना, हटाउ ना ये। मैं कोनो उठ दिन नहि अहाँ हमरा जेल पठेबै अहाँ। मैं? कोनो दिन जेल पठेबै अहाँ। एगो कते मोन खराब भए गेल, जल्दी दियौ ने। ओए धैर्य धारण दवाई, कर ना, दवाई, मन ठीक दवाई, भए जेतै ना। धैर्य धारण कथी करबै? अहाँ सुन बच्चा। पूजा करे लाइन में लागल छियै। सुनू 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 सुनू, एकरा अखनी ई दवा अखनी तुरन्ते जाते माथा चलबू आ जीवन जल पानि। बौआ रे, कोनो रोड बाट पर नहि चलि जा। जीवन जल पानि दै छी, जीवन जल पानि दियौ। साँझ तक मगर ठीक नहि भेलै तऽ हम पानि चढ़ेबै एकरा। मैया, ठीक छी ने? रबड़ी रवि ठीके भए दो, 5-7 जिला में हमर डॉक्टर नी टॉप छै। ओकरा कहियो चुप होइल, चश्मे भागि देबो रीस उठतो हमरा तऽ। गलत दवा कोई किन के देने छी? ये एकरा लऽ के चल है। छोड़ दियौ ओकरा, ओ नहि बुझे। ओकरा दवा हम देखा के गेल रहियै, लेकिन कनि कम पड़ल छै यौ, की करबै आब? हमरा बाहरो देखऽ पड़ै छै, घरो देखऽ पड़ै छै, करबै की हम? उठ न ओ कते कमजोर जो भए ना, साँझ तक में तोहर में घास ला छिले ले चलि जेतौ, जो ना। सुनू, कहै छी तू एकरा जो न ई दवा घास जाते- छिलिह, तू तऽ घास छिलै के लायक छी, दोकान चलबै वाला लायक छी? एकरा जो अखनी अखनिये दवा चलायब अखनिये। भैंस चरवा आदमी न चल चलि आबै छै दोकान चलबै लए। ओए पढ़ल नहि छियै? पढ़ल छै। ल ल ल, जाओ। चल ने, देखी को चल सकै छै। एकरा दवा जे जाते माथा चलबू तऽ जाते, साँझ के नहि तऽ हम कते पानि मोन चढ़ा देब। खराब छै। अहाँके हम गोर लागि कऽ कहै छी, जे दवाइ देखा कऽ जाइ छी ने हम, से दवाइ दै लए करू। हाँ हाँ, एक दिन एक गोड़ा का पेट पेट झड़ल रहे तऽ पुड़िया नहि लेने रहियै ये। अरे यार पुड़िया नहि छै, दोसर हम देने छलियै। ई तऽ छै अहाँके हाथ टूटा दुखाय वाला, टांग हाथ जे दुखाय छै ने तऽ ओहिमे शुरू शुरू मे ओ छोड़ा हमरा कहलकै हाथे टांगे दुखाय छै आ तकर बाद फेर कहियै पेट झड़ा लगलै तऽ खाना सीना निकल के दए देलियै। कहलकै पेट झड़ा छै तऽ ओतऽ से मेट्रो नहि भेल अहाँके देल। आ छोड़ा के एक रति दियौ किछो खाय लए, कखनी कहाँ से कहै छै मेले जेबै मेले। बौआ रे बौआ, बाप रे बाप, किछो भए जेतै गुड़िया के तऽ बड़का हमरा केस लागतै। एक क्षण हम नहि बैठै छियै तऽ एहिना होइ छै, बहुत ना गलत अखनी से कहै छली जे मेले जेबै मेले, ओकरा कोरा के लियौ बेटा। आउ बेटा आउ आउ। डैडी नहि ने किछो कहलकै? किछो कहलियौ रे? किछो नहि ने कहलकै? अहाँ तऽ फटकारितो आबै बच्चाके। एको बेर नहि फटकारै गेलियै। हमरा घर के बैठल रहे अमन धुन दवाई बेचै छै। देखियौ तऽ लागै छै केहन। ए डॉक्टर के बच्चा एक रति केस तेस तोड़ि देबै, केस आर बान्हि देबै, नहि रहै छै तऽ ओतनो अहाँके नहि होइए करल। हमरे हेतै ओते ओते केस अथी खगी लऽ कऽ कोरल। आइ काल्हि बाप की नहि करै छै। ए ओहन मौगिया बाप नहि छै हम करू खब। एक रति एना कपड़ा सपड़ा नया लगा कऽ दोकान पर बैठेतै। कपड़ा सपड़ा नया चार दिन आइ छै पेंट में मुत लगा चार टा पेंट फेकले छै। आब कतऽ पेंट छै जे पिना देतै? पेंट कोन कमी छै, राखि देने छै ने बढ़िया। कोन कमी छै तऽ पिना दियौ, जब नाश्ता केले तब हम बचै छी। नहि जेबो आब। अपना धोए मांजि के जेबे ने करै छै धिया पुता के। एक क्षण अपना नहि रहबै तऽ अहाँके तऽ किछु नहि करत। जो जो एहन एहन दोकान रामलाल कते खोलते कते बंद करते तकर ठेकान छै। एके रति पढ़ल नहि छै ताहि लए, नहि तऽ हमर डॉक्टर से कम स्टील नहि छै की। हेलो, ओ मोबाइल छै। Hello, I speaking doctor Ghuran ji. कम से बात आब एतै बैठते एलियै ये जल्दी ना। हाँ की भेल? हम जाइ छी तरकारी तरकारी आनि लेब। नाश्ता हम कहलियै ओकरा तैयार कए देलहुँ, ना आबै छै जब अपन लिख पढ़ एक की सब ये करू। आ तखनी नहि ये दवाइ लिखला सबटा कॉपिये छूटि गेलै। की करबै तऽ अहाँ अहाँके बात पर हमरा हतार हतार मे दिमाग पर से उतरि जाइ छै। अच्छा डॉक्टर नहीं साहब आइ कोन तरकारी खेबै? एते कला तऽ डॉक्टर जी खोलि लिअ ने। खोलबै हम कखनो, आब जाउ ने अहाँ। लेकिन हरदम अहाँ डॉक्टर ये करैत रहै छियै। कहै छै सारा सारा दिन तुम काम करोगे प्यार कब करोगे। बाप रे हमरा तऽ मोन केना तऽ करबै कहिया काम? अखनी नहि करबै तऽ बच्चा सबके भविष्य तऽ अच्छा ठीक छै, बाय बाय। हम तरकारी नहि आबै छी, फूल कोबी ले लाबै, टमाटर धनिया। हाँ।